नमस्ते प्रणाम, अहाँ सब गोटा के स्वागत है हमर आजुक नया ब्लॉग में। आइ कताक दिन के बाद सोचलहुँ फेर से ब्लॉगिंग कयल जाय। पिक्चर चालू करो बे। पर्सनली अपने तऽ नहि कहल जाय, देख सकै छी अहाँ सब हमर पीछा में, और एहि पीछा में यहाँ के सरसों के खेत छै जेकि पूरा तैयार भऽ गेल छै। अब किछु दिन के बाद पाकि जेतै, काटै वाला सेहो भऽ जेतै। अपने नहि केने छियै। एकदम माइंड ब्लोइंग वाला व्यू आबि रहल छै, देख सकै छियै कते सुनहरा व्यू छै। अरे बाप रे बाप, एकदम सनराइजो बढ़िया आबि रहल छै। अहाँ सबके दिखा रहल छी, एक मिनट रुकि जाउ। यही नहीं, अभी और सुनिए। देख सकै छियै कते मस्त व्यू छै। ई मोबाइल लेला के बाद हम जे छै से दोसर या तेसर ब्लॉग बना रहल छी। ई मोबाइल हम ब्लॉगिंगे के पर्पज से लेने रहूँ, लेकिन लेला के बाद सामान भेला के बाद तऽ बुझिते छियै नहि बना पेलियै। ओहिके बाद हम तऽ आइ सोचलहुँ कताक दिनके बाद ओहोमे शॉर्ट्स वीडियो बनेनाइ शुरू केलहुँ हन, ओहिके लागि कऽ आइ सोचलहुँ ब्लॉगिंगो करै छी। तऽ शाममे एलहुँ हन, ओहो साइकिलेसँ एलहुँ हन घुमैत फिरैत। देख सकै छियै व्यू एकदम आउटस्टैंडिंग व्यू छै। बाजऽ नहि अबैए बट कोशिश कऽ रहल छी। एहि लऽ कऽ कि सब जाइ छै अहाँके मॉलमे जाकऽ केओ वीडियो बनेलक, केओ जाकऽ अहाँके बीच पर जाकऽ वीडियो बनेलक, तऽ केओ जंक्शन पर चलि गेल, केओ चलि गेल अहाँके दरभंगा राजमे जाकऽ वीडियो बनेलक। हम सोचलहुँ किछु अलग कयल जाय, अपन खेत पथारके वीडियो बनायल जाय, अपन खेत पथार पर ब्लॉगिंग कयल जाय। हम वएह पर्पससँ एलहुँ हन बनबऽके लेल। आ हम बनबिते छलहुँ हन, हम बीचमे छोड़ि देने छलहुँ वीडियो बनेनाइ, I mean blogging केनाइ, आइ शुरू कऽ देलहुँ हन। तऽ अहाँ सब जरूर बतायब कि वीडियो हमर केहन बनलै, केहन लागल, आओर मैथिली हम बाजि रहल छी ठीकसँ कि नहि बाजि रहल छी सेहो बतायब। और ई भऽ गेल गोट, जकरा मछली सबमे ज्यादा प्रयोग कयल जाइ छै। मछली बनाबऽ कालमे मछली बनै छै तऽ ओकरा ज्यादा प्रयोग कयल जाइ छै। सब कमेंट केनाइ नहि भूलि जायब, कमेंटमे जरूर बतायब कि अहाँ सबके व्यू केहन लागल। क्या बात कर रहे हैं? एगो बात तऽ छै, एतऽ सबमे अयलाके बाद मजा किछु आओर आबै छै घुमैत फिरैत। जेना सबसँ मस्त तऽ मजा तखन आबै छै जखन चिड़िया सबके चहचहाहट एकदम, आओर संध्याकालीनमे तऽ आओर छोड़ि दियौ, कहब कि देख सकै छियै पूरा व्यू आसपासके। ई जतऽ हम खड़ा छियै एकरा आड़ि कहल जाइ छै, सब गोटाके पते हैत। तऽ आइके लेल बस एतबे, मिलै छी अहाँ सब गोटासँ अगिला ब्लॉगमे। वीडियो बढ़िआँ लागत तऽ लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, शेयर कऽ देबै, आओर चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ देबै। जय मिथिला, जय मैथिली।